छौ तोहर? की ना बिगड़ हैं? लेलको सबटा हमर जनेर खिया लेलको। जनेर खिया लेलको तऽ बड़ी जुलुम भए गेलो, तोहर नहि जाइ छौ लोग मे। ए हमर जाइ छौ उपजलहा बान्हि खाइ लए जाइ हैं? छौ। कहिया घासे जाइ छौ? मे छियै, घासे मे कहिया? छियै, एक रति चलि एलै परू, गाछ जानि के गेलो। लागत खरच नहि लागत छै, खाद मन नहि लागत। माहे लए कऽ आबै छलै अरबा नहि धिया लागत बाजार छै। जाइ छलियै, कथी का कथी का जो ठोट फटकाबै छी तू? नहि, अरे ए, जनेर खिया लेलको, तोहर नहि जाइ छौ लोग मे। नहि समरै छै तऽ पोसै छी कथी लए? अरे धिया पुता आबै छलै आ माय जोरी जुम्बे ने करै छै, खोल दै छी अनेर, 12 बीघा तोरे छियै। बान्हिते छलै माय, तोरे केना बान्है छौ? भागि गेलै। तोरू भागि गेलै। भागि कऽ बाड़ी चलि एलै। बड़ी उल्टले घास खिया लेली, पुआर खिया लेली, उल्टले चढ़ले जाइ छी। गाय तोरे टा जानी जाइ। गाय नहि पढ़तौ ना गोर लगतौ। गाय पढ़तौ तो ईटा छी कोई कहबै? तोरा दूध खेबी, तोरा ममता छौ, हमे कथी खेबै? दूध खेबै हम, तोहर नहि जाइ छौ लोग। नहि जाइ छै याना। ओते लागत खरच लगा के बड़ लोकके बुझै छै। बड़ी भए गेलै हम सतमा। कहियै से केकरा से ई हमर लड़ि गेल छै हलटलाई? लोग में नहि जाइ छै एकर, एकरे तऽ एते भनसिया के मुंह ओए ओते चालू। जोर से नहि बाज तू, से हम कहि दै छियौ। अपना भनसिया के समझ ले। तो समटा लै छै तऽ ओहिना छै। अपना भनसिया के कहै छौ ओहिना समझ छै, ले। ए ओहिना छै। कहै छौ भनसिया के समझ। सुनली कतऽ झगड़ा भेलै? भनसिया के समझ ले, फहर गए। फोहर कर के 3000 कर पड़ तक रहता ना। गाय पड़तौ। बड बुझा लगले है। गाय पड़तौ। गाय पड़ के गोर लगतौ? हाँ? देखबी तू। बौरिया के कमजोर छै हमर। बौरिया तोहर संटी छै हम छौ ओते बुझै नहि छी। सकबै गाय पर। हम बिखे से जरि गेलो। लाज होइ छै करतिया बदला। बिखे से जरि गेलो। जनेर खिया लेलकै सबटा, खाद मन बाल लगल उजाड़ि कऽ खिया लेलकै। खिया नहि लेबै तऽ उल्टे आँखि लाल पियर करी। अरसिया परसिया ककर नहि ककरा जाइ छै, बान्है छै, जाओ भागि गेल। ई 3-3 घंटा पर बान्है छी। आब एलै एकरा टाइम लागि गेलै, तोहर की उजरि तो गेल? तोरा देखै छी ओना झोल के मार के तू देखै छी। हमरा तऽ कपड़ा एक रति खेबे कर देलक, खोलि की कऽ भेलै? दए देने रहै, खोलि कऽ दए देने रहै घास। हेल के नहि दए देबै। खोलि कऽ लाजो नहि छै करो। हरी धनुआर भए गेलै। दए दै छै अपन के सामान। हेल अपना भंसिया के मुँह नहीं से। समटाबै, जो अपन काम कर तू। अपना भंसिया के अपना मुँह से माल जाल के तू समेट ले। अनेरी भए गेल छै अनेरी, बैसाख महीना। बड़ गैर जनेर बुन्ना छै, अपना माल लखिए भदवरिया खिएबै कथी? लोग मने जाइ छौ। ए बाइलो खेलके ओते वोल्टेज नहि जे सटल। सब अहाँ सब ई वीडियो देखैत हेबै या देखनो हेबै, ओहि सबके ई अनुरोध यऽ कि एहि वीडियोमे देखलियै अहाँ एकटा गाय वस्तुके लागि केहन केहन झगड़ा भेलै, केहन केहन फर गप सब यूज भेलै, गारि पढ़लकै। ई गप सब हम अपना सबके समाजमे नहि होना चाही। कथी लए तऽ अहाँ सब जे बड़का लोग भए कऽ समझदारीमे गप नहि करै छियै, ओ ओकर गाय वस्तु ओकरामे नहि जेतै, ओकर ओकरामे नहि जेतै, तऽ ई समाजमे लोकके ककरो कोइ किछो नहि राखऽ सकतै। आ अहाँ सब जे गारि यूज करै छियै, फुहर बात यूज करै छियै, ओहिमे अहाँ सबके धियापुताके, अहाँके बाल बच्चाके प्रभाव पड़ैए। अहाँ जे सिखेबै, जे करबै, वएह अहाँके बच्चा सिखत, वएह अहाँके बच्चापर प्रभाव पड़त। ओ बच्चा अहाँ लग सीख कऽ दोसरोके जा कऽ कहत ई फहर बात, ई गन्दा गारि। तऽ ओहि लिए की कहत लोग? तऽ लोग गार्जियनके दोष देत। इसकुल जायत, इसकुलमे गन्दा बात यूज करत तऽ टीचर कहत जे केहन छै माय बाप। एहि लिए अहाँ सबके बहुत बड़का बदनामी हैत। ताहि खातिर हम ई कहै लए चाहै छी अहाँ सबके जे ककरो भी किछो भी भेलै, कोनो भी इश्यूके कारणसँ, छोटका छोटका बातके कारणसँ गारि फहर बात आ बच्चामे प्रभाव पड़ैवला काम नहि करू, किएकि अहाँके बच्चामे जे प्रभाव पड़त, अथी करत, तऽ अहाँके बच्चाके भविष्य बिगड़त आओर अहाँके इज्जत सेहो के बदनामी हैत। ताहि हेतु अहाँ सबके हमर मनसा यादवके तरफसँ ई अनुरोध छियै कि अहाँ सब अपना बच्चा आरके भविष्य बनबै खातिर या गाम समाजके रीति सुधारैके खातिर अहाँ सब गलत बात, गलत गारि, गलत शब्द नहि प्रयोग करू। समझदारीमे कोनो भी बातके अथी समझाबू, समझा कऽ मिला जुला कऽ अहाँ सब काम करू। अगर अहाँ सबके ई वीडियो बढ़िआँ लागल हैत तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब आओर शेयर जरूर करब। जय मधेश।